भेल कन्या? अपन किस्मत के देख के दुखी छी। कथी भेल? हम एते मानै छी, अहाँ एते करै छी आँठी के, हमरा कोनो वैल्यूए नहि। घरवाला घरवाली छी, लेकिन घरवाला घरवाला कुछो बाते नहीं है। हैं? हमर कोन गलती है? नहीं पसंद छली तो नहीं बियाह करती ना। एना बियाह कऽ के हमर जिंदगी बर्बाद केनाइ के मतलब कथी है? हम कथी करू? हमरा कुछो नहीं पूरा। कोन गलती हम कैली से हमरा साथ एना करी? बजबो नहीं करे है। बज बजे के बाद छोड़ दू, एक बार एना कऽ के तकबो नहीं करे। हम कथी कैलियै? हमर कोन गलती है? कन्या, तोरा नहीं पता हो आ आठियो के नहीं पता है ओकरा साथ कते बड़का हादसा भेल ही से। कोन हादसा? अंशा के आठी के लव चली छले। एते प्यार करे छले तो कैला छोड़लकै ये? सबसे बड़का काल छले अहाँ के ससुर आ अंशा के माई कलकतिया वाली। बोल, कैला बचेल है हमरा? तू बोल, कैला बचेला हमरा? सुन, तोरा बेटा के साथ अपना बेटी के बियाह कहियो नहीं कर सकै छी हम। तोरो बेटी के साथ अपन बेटा के बियाह कहियो नहीं कर सकै छी। ओहि दिना मजबूरी में आबि कऽ हम बात फाइनल कऽ कऽ गेल रही। तऽ हमहूँ मजबूरी में अपन बेटा के शादी फाइनल कैला अइलियौ। तऽ कते दिना मजबूरी होबे? हम ई रिश्ता कदापि नहीं होवा देबै। हमर बेटा आ तोहर बेटी अही के लग पास में आयल हो, ताहि दुआरे तोरा तब बजेलियौ। ओही दुआरे हम एलियौ। एना कर, अपना सब एतऽ एकटा चाल चाल प्लानिंग बना जाहिमे दुनू गोटे मारि कर मारिमे ओ जरूर औतै। जब ओ औतै तऽ अपने ओकरा दुनू के घर जरि जेतै आ धुआं ककरो पता नहीं चलतै। मतलब? मतलब मारि कर अपना दुनू। ठीक है, बात ओके है। ओके है? हाँ। ले परचन दे, ले बेटी के कसम कहै छियै, नहि ककरो कहबै। बेटा के कसम हमहूँ कहै छी, नहि ककरो कहबै। ए, खानदान उपटा देबौ। तोरो खानदान उपटा देबौ। बाप रे बाप, एना कऽ के अलग केलकै आँठी के अंशा के। ताहि दुआरे शायद आँठी अंशा के नहि बिसरा सकै आ हरदम दारू पी कऽ दुखी होइत रहे। हमरा नहि पता चले कि ई आदमी अपन मन में एते दर्द छुपा कऽ जी रहल है। हम कहियो बुझे के कोशिशो नहीं केली आ कोई हमरा कहबो नहीं केलकै। आ हम मन में एते बात सोच लेलिए कि खराब आदमी है। वास्तव में एहन आदमी अखन के जमाना में नहीं भेटतै। आँठी तऽ पूरा अंदर से टूटि गेल ही। उ जी केना है ताहि लागी हम सब सोचै छी। कन्या, ई बात तू ककरो नहीं कहिया, नहीं तो तोहर ससुर जानतो नहीं तो हमरा जिंदे काटि देते। हम ककरो नहीं कहबै, अहाँ निश्चिंत रहू। हम तऽ एखन जाइ छी। कथी भेल हैं रे? साफ से बोल ना, कैला ने करते शादी? हमरा बेटी में कथी के खराबी है? कथी नहीं माने है? सुन सुन, हे भगवान, ये हमरा बेटी में कथी के खराबी हो गेल? जतऽ ततऽ से रिश्ता टूटैया। मालकिनी, बड़ टेंशन में बुझाइ छी, कथी भेल गा? कथी कहियो, हमरा घर में केकर नजर लागि गेल, किछु नहीं फुरा रहल है हमरा। जतऽ ततऽ से रिश्ता ठोकर मारैया, बेटी के बियाह नहीं भऽ रहल है। मलकिनी, अंशा मलकिनी तऽ एते सुंदर है, तब नहीं होई बियाह। पता नहीं कथी भऽ गेल है। रे 10टा लड़का वाला आयल है, देख ले है, छाँटि दे। एहिमे जरूर कोई आदमी कान भरैया, ओकर जब पता चलि जेतै ना तऽ कलकतिया वाली की करतै ओकरा अपनो नहीं बुझल है। अनुषा, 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 एते दिन से कतऽ छलियै अहाँ? अहाँके हमर याद नहि आबै छल? हम तऽ अहाँके बहुते याद करै छलियै। दारू पी छलियै तब, चिकना खाइ छलियै तब, सिगरेट पी छल तब, हर जगह हम अहीँके महसूस करै छलियै, अहीँके याद करै छलियै, अहीँके प्यार करै छलियै। आठी कति हालत भऽ गेलै आठी के, पागल जकाँ करे दारू पी कऽ। कते अन्याय भेलै एकरा साथ, एकर फैमिली सब कते बड़का नाइंसाफी केलकै दुनू साथे। एकटा हँसैत खेलैत प्रेम करऽ वाला जोड़ा के अलग कऽ देलकै, बहुते गलत केलकै। कोई ककरो से एते प्यार कर सके? हम दाना से नहीं प्यार नहीं कैला नहीं। कन्या, खाना नहीं बनला? कथी खाना बनावला तऽ नौकर रखने छियै? आय से पूछै छी खाना बनलै कि नहि। कन्या केना बजै छो है? बाबू तोरे एना मुंह लगा के बजतै? मुंह कथी, हम तऽ लातो लगा सकै छी। बाप रे बाप, एकरा की भ गेलै? एकाएक चेंज भ गेलै। चेंज? अच्छा, जहिया तक ले सहली सब चीज बुझली तब बड़ नीक, हाय रे कनिया, हाय रे कनिया, आइ बाजि देली तऽ चेंज भऽ गेली। आय अथिया, अथिया, तोरा कारण से कनिया के मन बढ़ गेलै। कथी मन बढ़ गेल? ए कथी है? हैं, कथी है? हमरा देह में छुआ के कोशिश केना कैला? के छे तू? के छे तू हमर? तोहर घर वाला। घर वाला? घर वाला वाला कोनो फर्ज आइ तक निभैले? बजे के अधिकार नहीं है तोरा, बुझले? ठीक है त माता कहल को कनिया, सार तू कहिया घर वाला के फर्ज निभेला? अपना घर में तो अपने आग लगलकै, अब सम्हारू, सम्हारू का ना। तू जे आइ कनिया के नीक जगह रखती ना त एना नहीं करते कनिया घर में, बुझली ना? मुंह कथी ताकै छियै? आब भेल ठीक, इहे चाहै छलियै ने? सम्हारू आब। अब हम कथी के लिए? वो अपने ताले नची ही, अपने ताले नची है। हमर मन के भावना क्यों नहीं बुझल कहियो? जो जकर जे मन हो से कर, हमरा कोनो मतलब नहीं। हेलो गाइज, केना छी अहाँ सब? की जनकपुर में जमीन लिया चाहे छी? देखै छियै ये जनकपुर उप महानगर पालिका वार्ड नंबर 4 संचय कोष ऑफिस के ठीक पछाड़ी 9 धूर जमीन 29 फीट मुँह रहल बिक्री में है, ओहो उचित मूल्य 9,50,000 पर धूर। यदि इच्छुक व्यक्ति छी तो जल्दी संपर्क करू। नक्शा नेपाल प्राइवेट लिमिटेड, जनकपुर उप महानगर पालिका वार्ड नंबर 4 मुरली चौक। आ एगो बात याद राखब, ई कंपनी नेपाल सरकार द्वारा मान्यता प्राप्त है, कोनो ठकाई के झंझट नहीं है। संपर्क नंबर 97 0 90 47 5 24, एहि नंबर पर व्हाट्सअप ईमो सेहो है। तो अपने सब फटाफट संपर्क करू आ मौका के फायदा उठाओ। अहाँ के सपना करे साकार, ओ छै नक्शा नेपाल। धन्यवाद। मलकिनी खाना लगा दो। हमरा भूख नहीं है। कनि के खा लू ना। कहि देलियै ना, नहीं आ खाय के मन नहीं करैया तऽ कते जिद करै छै। कते दिन से देखै छी अहाँ सब खाली टेंशने में रहै छी, नहीं खाइ छी नहीं पी छी, कथी वाला मलकिनी? कथी कहियो, कथी हमरा घर में कथी भऽ गेलै? हमर बेटी के बियाह नहीं होय, जै लड़का लग जाय लड़का देख कऽ जाय आ छटि दै हमरा बेटी के। कोन खराबी है हमरा बेटी में? हमरा किछु नहीं फुराइए। एकटा बात कहू मलकिनी, अंशा मलकिनी के लागी ना अठीबे ठीक छलै। कते नीक रहितै ओकरा दुनू के बियाह करा देने। कथी कहियो, सबसँ बड़का पापी हम छी। कते बड़का पाप हम कयने छी, अपना बेटी के जिंदगी खुद हम अहाँ मिल कऽ खराब कयने छी। कथी कहै छी मलकिनी? सही बात तो सुन ले, हम अहाँ हमरा दुनू के दुश्मनी के बीच में हमर बेटी के जिंदगी खराब भऽ गेल। हमरा अहगना के दुनू कोई के प्लानिंग रहे जे अंशा के या टीवा के अलग कऽ दी। कथी मलकिनी, अहाँ दुनू कोई मिल कऽ ओकरा सबके अलग केलियै? हाँ, झूठो के हम दुनू गोरे झगड़ा केलियै आ एकरा दुनू के बीच में दरार पैदा कऽ देलियै। कथी बजली तू माई? फेर से बाजी तो तू दुनू जान का हमरा आठी के दूर कैली ना, जान का तोरा खातिर आंटी बा के हम कत्ती कत्ती निकाली है, ओकरा मुंह पर थूक फेंकले, थप्पड़ मारली तोरा खातिर, लेकिन तू हमरा कथी देले? कुछो नहीं, हमरा आंटी बा के दूर कर देली तू। ऐसा निकम मर जाती तू, मटार नहीं कसाई छे, कसाई डाइन छे एक नंबर के गए तू। नीक से कहते तैयो हम ओकरा छोड़ देतियौ, ओते नटंकी करे के जरूरी चलू। तोरा हमर जिंदगी बर्बाद करे के चलू ना, जिंदगी बर्बाद करे के चलू तने जाय छौ, मर जाय छौ। हमरा से बड़का गलती भऽ गेल बेटी के, बेटी माफ कऽ दे हमरा के, एगो बड़का भारी पाप हम कऽ लेलियै। छोड़ दे माय, हम गोर लागै छियौ, हम मर जेबौ बेटी, हम धोखा से भऽ गेलौ हमरा बुते, हमरा माफ कऽ दे, गोर लगै छियौ बेटी। तोरा से